जय मिथिला, हर हर महादेव। देखियौ, मिथिलासँ कामर यात्रा पैदल जे जा रहल छथि माघी बम, बस विदा भऽ गेला। हर हर महादेव। हर महादेव। कतऽ छै आइ पासा बाबा? आइ बासा छै लदारी, हाजीपुर चौक। आँ? हाजीपुर चौक, लदारी। हाजीपुर चौक, लदारी। चले चलू बाबा। हर हर महादेव। देख लियौ माघी बम के। हर हर महादेव। हर महादेव, हर हर। देख लियौ, लदारी पद यात्रा पर 250 किलोमीटर के लेल निकलि गेलथि है। ई अहाँके 22 जनवरी के ई बाबा धाम पहुँचता। एखन आओर आबि रहल छथि गाँव घरसँ। एकरा कहै छै पालो पर बैलके रूपमे बाबा बैद्यनाथके शरणमे जे जाइ छथि बम सब। देखियौ, गाँव गाँवसँ, मिथिलाके हर गाँवसँ ई बम सब निकललथि है बाबा बैद्यनाथके शरणमे। हर हर महादेव। देखियौ की बाबा बोले बम। आइ कतऽ छै पासा? अजुका बासा रहत हाजीपुर, लदारी। हाजीपुर, लदारी। हाँ। देखियौ, ई पद यात्रा मे की बाबा बोले बम। देखियौ, गाँव गाँवसँ उत्साहित हिनका सबके करै छनि। बोले बम, बोले बम, हर हर महादेव, जय हो बाबा बैद्यनाथ की जय, बोले बम।